वाह रे छोरा, बड़ी दिन बाद भेटले है। आ ई कतऽ से लेलो ई? ई किनलू हो? अरे ई तो चांदी के हो रे। ये ई रंग ई हम चांदी के तो यो। हाय, तो हमरा चांदी तो के। चांदी के बुझाइयो। मेला में बिकाई है ने बना था। ए मेला में किन ले वाला? हाँ, दुर्गा मेला में ये किन लिया। हम कहले चांदी के दूची बनबै दे रे। आ ई चांदी को कथी के ई? ए ई भेस्ट तो भेस्ट में लागल स्टाइल, देख छी स्टाइल है। लेकिन हमर फोटो फोटो कते मस्त है स्टाइल वाला। उहे तो आर तो स्टाइल में नहीं कतू गेले तो माते का जूता हो तो लगे तो हमारा जूतो। ये गोवा जूता हमरा घर देखिए, चल देखा दै छी। हम पहने ने स्टाइल। हमर पहने छी हमर सीधे। जूता खिचाइले नहीं हो। की बोलते ये पहन दे तो हम दुर्गा पूजा के हम की क्या फोटो। वाह रे छड़ा, हमरो से बढ़िया हो। ये वाला है ना? हाँ। से अकेले 2500 के पड़ेला जूता। नहीं कल के 24 है तो 1200 में ले लिया। वाह रे छड़ा। की बुझे सब- छी? ई तो स्कूल ड्रेस हो। अरे करिकवा फुल पैंट ने जींस चाली करिकवा के चार चाहिए पहन तो कथी तो तू रहे छी कहियो के चप्पल पहनने आयो, चप्पल पहनने छी तू जूता से। तो हम तो सब दिन चप्पल पहन के घूमै छियो इस। तो घूम ना अरे मोबाइल द्वारा। हाँ। बात तखनु मोबाइल में जब फोटो देखा देली कथी हमारा। तो फोटो लेने हमारा हमारा 4 जीबी रैम है, 64 जीबी स्टोरेज। हमर में 6 जीबी रैम है, देखा दियो खोल के। फूटल ने। फूटल हुए से कथी चली ने दंदनाई है तो आज बढ़िया दंदनाई। अरे। हाँ। जींस क्या किन ले निकाल ला। वो दुर्गा पूजा में गेल देख छियो, मोटरसाइकिल पर से गिर पड़ले, फाइटे गेल। हाँ तो निकाल या चाहे मोटरसाइकिल। हाँ। हाँ कथी रे, कथी नु कहने चली कथी हुई में कथी है ठीक है? नहीं कथो नहीं। भीड़ा दे के देखी। देखी ना। कथी है कथी? एक एक एगो ला ले तू, एगो हमरा दे दे ना। ना डाला। नहीं यार, ला ला ला। धैने धैने खाइए ले छी। सा हमरे ल ले ला, हमरे मारी छै। तो मार दे तो तू धैने रहे छी, हम तोरा सब सामान दे। ओहि दिन भजा किलो तो नहीं देली। हाँ तो कहीं के देली नहीं तो हमहू एगो देलू ने। तो 5 रुपया में दूगो दे, 10 रुपया का भौजो नहीं दे। ले सा खा ले। कथी रे, तू हम अकेले मारे फेंकले ऊपर नहीं रे, कथी भेलो? स्टाइल लगबी छी, स्टाइल लगबी छी। तो कथी तो निमन क्वालिटी की भैंस थे, कथी जूता है चलो जूता चप्पल पहन के जा। तू देखबी छी, तू तू देखबी छी वो वो। ओ बारी के। और जूता से कौन छी रे? ये भैंस के ना रे जिनसे तू पा स्टाइल जमी छी रे, चलो बेसो तो तू वैसे स्टाइल जमी छी। मोबाइल लो गिरलो अब तो मोबाइल के साइड में रख दो। तू तू मार भी हमरा रे, मार दी तू। ओ बारी के। अरे तोर के ई छोरा सब लड़ाई केला करिया रे? मार दे। लड़ाई केला कर रे रे, लड़ाई केला कर छी? कथी भेलो, कथी भेलो, कथी भेलो? कथी रे, कला ले बीच में। लड़ाई केला कर छी त? लड़ाई नहीं करू। नहीं, रुक रुक, एगो बात पूछे के तो। हाँ, कौन का? रुक, आबा दे, अब मोबाइल ला रे। या ए उ हमारी रा। ए ले। निमन हम नहीं। अबे का तो पूछ के है बढ़िया लगी। अरे भाई कदर ये जूता नहीं पहने, हम जूता पहने छे। हमरा दोनों में से स्टाइल का निमन लगी था? तोहर। आ बोल। के कर है, के कर है? एकर त चिकन जे बात तकर कब ना है तो बात नहीं है। के कर है, के कर है? ए तोहर तोहर लुक बनाओ, तोहर लुक बनाओ। हम पार्टी बदले छी पार्टी। ए चुप, हम कर सब केकरो लुक नहीं, सारा बंटा के लुक बढ़िया है। तू देखी का बंटा के लुक, बंटा देखी का बंटा के लुक बढ़िया है, तू सब देखी का जो। चल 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 चल। ए ए रे रे। हेलो गाइस, तो हमर लुक देखो केहन लगियो। ये 2.5 लाख के चश्मा आ गोर ने हो चप्पल, सबसे वीआईपी भंटा। अब आई कौन गाना चल गेलै? अब भाई बंद हो ना। हाँ आ भेली बंद। हाँ देखो लुक, एकदम लुक घास लगे छी। चश्मा उतार लै छी ने तऽ एकदम बंदरा लगे छी हम। हमरा सन गाँव में केकरो स्टाइल नहीं। देख छो, 2 लाख के भेस्ट है आ 3 लाख के पैंट आ जंगिया नहीं पहनने छियो, केला झूठ बजियो। चलो गाँव के देखबी छो शेर कह के। फोन हटा दे के। रुक रुक रुक, रुक ना, रुक ना। ये हमरा गाँव के छोरा सब हवा जे एकदम डफर स्टाइल में रहे हवा, देखा दे मुगान। देखो बानर से चली। हाँ, बानर से बढ़िया लगे हो। हाँ, कैमरा देखी, कैमरा क्वालिटी से हमा अच्छा बा। आ ई 2 रुपया वाला कपड़ा पहने हवा ई छोरा आ ये ये क्या है ई? ई क्या है? ई भंटा देखी केहन फॉर्म ने है। ये बेटा। हाँ। कथी भेला? आ बात कहल भ गेल? नहीं, अभी लाइव। बंद करा। चल छोड़, बंद कर। रुक गाइस, कितना देर के बाद मिली थी यहाँ सबसे। बंद करो। हाँ, कथी? ये घंटा। हाँ, ये भंटा कहि रहल हमरा बड फॉर्म ने चलते। अरे चश्मा का देखो। ई 2.5 लाख के। केला भेट छै। क्या देखिए? अरे तो मार चिकेला रे। अरे ये अढ़ाई लाख के झूठ बोल। 2.5 लाख के ना है। है हम पहन ले। लारत ले ले तू सब। ले बच्चा, ले ले अरे भाई ले। अरे दादा तो अपन छोरा हमरा दुनु को में से क्या नहीं मन लग गया जुत्तो है हमारा। अरे हमरा चाहिए ना तोरा दुनु में से। हां हम चश्मा लगा लेली तब देखो। तो ये चश्मा हमर है ना? हमर है अभी। ए भंडा के चश्मा अभी समझ ल। ए हमरा दुनु के अभी हमरा दुनु के चुप देखी। आज तू सब हाथ केना लगबी छी मालूम कते के भेजतै? कते मांगो? करोड़ों के भेजतै। फाड़ दियो। नहीं फाड़ दे, करोड़ों के भेजतै। करोड़ के भेजतै। एने 75 रुपया के घर बनेलो पता करोड़ों में थी। ओ 3.5 लाख में भेली। आ करोड़ के ही पे निकलत भाई। झूठ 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 झूठ। कहै छी कहै छी तोरा दुनू में से मारबी त नहीं? नहीं मारबो। तोरा दुनू में से ई बढ़िया लगी हो। हां आ तो अच्छा बुझा लियो। के भी मार मार छोड़ छोड़ छोड़। दुनू गोरा मिल के ई तू प्यार ई प्यार तू। आप बोल आपके बढ़िया लगी हो। अभी तू अच्छा बढ़िया लगी। आप मार। कहीं दोनों बड़ा बढ़िया लगी है। कहीं दोनों कोई बढ़िया लगी छे। आ कहीं हम खराब लगी छे। चल चल आप बोल के बढ़िया लगे। तो दोनों कोई हां देखली है। आ तू का खराब लगी छे? हम खराब लगे। मेरा फाड़ दे। हमरा त डॉन बन रहल निमन लगी छी। चल यार चल। चश्मा पहन देबो नहीं है पंचायत बैठो। चल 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 चल। हेलो गाइस, हमरा गांव के सार मार के हमरा गारा लगा देलकिया। लाला चश्मा के क्या देखा दे तेरा बैठ सही। मार पीट के चल देखा ले केना बुझल बंटा के केना आई के चली ओकर स्टाइल है देखा ली। अरे बंटा के भाई डॉन है गैंगस्टर है तू लोग के त मार तो बाप ओकरो से देख। बाग रे बुढ़ बाग हम चीन है हम ची है गैंगस्टर। मोबाइल झाड़ा पीट के अबै छी। ई जूते के झाड़ा झाड़ा लगी झाड़ा लगी झाड़ा हम जाय छी। चल जा जा बात गैंगस्टर के बात करिए। हमरा दुनू के डर ओते डाके चले दुनू को पीट के चली। हां लाई हमरा चश्मा दे। एना कर तू छिन ले हम छिन ले। एक एक दिन लगे चाहे एक एक महीना लगे पे। अच्छा एक महीना तू पहन जा। फर्स्ट में हम लेबो भाई दिए दे पर इनके हम किन ले लिया। हां देबो नहीं दोसर को आप पूछी तो कभी किन लिया। हां तू कोई एना कर मार पीट के छिन ली तो अपनो से मार तो ले ही धोले मोबाइल। हां ले जो रे के हो रे ए बोल तो भैया हो रे। हां रे आ कौन निकला कथी भेलो? के मार को हम छी तोर भाई। हां बड़ मारलक उचला से। के मारलक? के मार उचला ता? नहीं चले छी ओइला ये बसवारी। चला चला तू चला ता चला ता चला ना चला चला ता रुका रुका उठा के ले चला ना नहीं चला उठा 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 ता के मारलक के ये चला सब की सब केला मार लिया तेरा ओए मार भी तू रे केला मार लिया केला मार लिया केला मार लिया। हमरे भैया के चश्मा अभी चश्मा कपार फूट गेलो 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 बाबा के मार के कथी मार भेलै हमरा भाई के कथी भेलिया मार सार के मार दे के मारलको वे मार अब बाप रे गिरा दे तू आग में नानी बताओ रुक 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 थाक गेलु हम चल ना रुको हम थाक गेलु भैया के मारने हम नहीं रुको हम थाक गेलु सीता ए थाक गेल छी हम हम थाक गेलु रुक ना सार ने तन भाई हमरा भैया के मारबी दे ना कथी भेलै एकरा कथी भेलै हमरा दोस्त के ओ देख कपार फूट गेल दे की करू को मार ई ई तू कते ठीक बन छै तू मार हमरा भैया के मारलको से पहिले देखी भैया गोलू काला कथी भेलै? काला भऽ गेलै रे भाई या कपार फूटल रे कपार फूटल आ तू तू कथी कर तू ही मार लिए अरे तू ही मार लिए रे तो हमरा भैया के जे मारलको तो भैया अरे देखो दोस्त कपार फोड़ दे मेरू कपार हमर दोस्त हमर दोस्त ए चल गेला ए रे दोस्त ए, दोस्त तू तू जा मेरा दोस्त हमरा भैया के केला मारले तभी 1.5 लाख वाला चश्मा के छीन लिया कल लाख वाला जूते के छोड़ दी मरि गेली रे कथी भेला मर गेला गेली रे देखिए भाग के देखिए अरे भैया नहीं चल गया भाग भाग ना जा भाग हमर दोस्त है हमर दोस्त है हम छोड़ जा